आइ हम आबि गेल छी मधुबनी। मधुबनीसँ कनिक आगाँ छै अरेर, यानी रहिकासँ कनि आगाँ छै अरेरमे। अहाँके हमरा दिस देखा ने, अरेरमे अहाँके बैजू बमके एकटा दोकान छै जे जे बहुत ज्यादा फेमस छै, बहुत यूट्यूब सब पर वायरल होइ छै। जेनाकि अहाँ प्रणव झाके ब्लॉग सबमे सेहो देखने रहियै हम, आओर भी कई सारा ब्लॉगमे हिनकर कएटा चैनल पर हिनकर जे छै से अहाँके वीडियो वायरल भेल छै। तऽ हम सोचलहुँ जे किए नहि, हम एहि रास्तासँ जखन जाइए रहल छलहुँ उच्चैठ भगवतीके तरफ, तऽ सोचलियै जे एतऽ रुकि कऽ हिनकर कनि बमोके टेस्ट कयल जाय आ साथ साथ हिनकर जे छै से वीडियो दोकानके जे छै से पूरा वीडियो लेल जाय। आइ हम आबि गेल छी वएह बैजू बमके दोकान पर। चलू, आब अन्दरमे हिनकासँ बातचीत करब आ की सब बनबै छथिन, की सब छनि, की सब फेमस छनि हिनकर। मेनली तऽ हमरा पता अछि जे हिनकर बम फेमस छनि, बाकी की सब बनाबै छथिन से टोटल चीज हिनकासँ पूछै छी। इएह बैजू बमके जे छै से बैनर छै। अगर अहाँ उच्चैठ भगवतीके तरफसँ अबै छी तऽ 10-12 किलोमीटर उम्हरसँ आ या चाहे मधुबनीसँ अबै छी तऽ तैयो 10-12 किलोमीटर लगभग, दुनू तरफसँ अयलाके बाद 10-12 किलोमीटरके रेंजमे हिनकर दोकान छै। ई देखियौ, आगाँमे जे छै से अहाँके लिखल छै बैजू बम, अरेर बिचेला चौक। अपने मोबाइल का ध्यान स्वयं रखिए, सब तरहके किछु ई देने छथिन अपन सिक्योरिटीके लेल, कस्टमरके सिक्योरिटीके लेल। ई आगाँके सीन छै। देखियौ, सबसँ आगाँ काउंटर छै बनल, जे काउंटर पर अहाँके लिट्टी आ किछु कचरी से सब राखल छै। एम्हर अहाँके लस्सी सबके दोकान, लस्सी सब सेहो रखने छै, फेंटा तेंटा रखने छै। लेकिन जे हिनकर सबसँ मशहूर छनि से छनि ई बम। देखियौ, अखन तऽ कनि 4-5 टा बनल छै, अखन ओ तैयारी करिए रहल छथि बनबैके। देखियौ, ई अन्दरके सीन छै। चलू अन्दर, हम अहाँके दोकानके अन्दरमे देखबै छी। दोकान बिल्कुल सीधा सादा छै एकदम, मतलब गाँव देहातके जे दोकान होइ छै ओहि तरहके छै। लेकिन हिनकर दोकान शहरोसँ ज्यादा चलै छै। एतेक ज्यादा फेमस छै जे साँझके टाइममे जे छै से एहि जगहपर बहुत ज्यादा भीड़ लागल रहै छै। अखन तऽ कनि कम भीड़ छै। ओ अपने नहि छथि यौ जे बैसै छथिन दोकानपर? आब अहीं बैसै छियै? अच्छा, एहिसँ पहिले जे वीडियोमे अहाँ देखने हेबै, ओ अहाँके हिनकर पप्पा पहिले बैसै छलखिन हन। आब ओ नहि बैसै छथिन, अखन फिलहाल इएह बैसै छथिन। भाइजी, सबसँ पहिले तऽ अहाँ अपन नाम कहू, अहाँके की नाम छी? संतु कुमार साह, संतु कुमार साह। अच्छा, ई कते दिनसँ ई दोकान यऽ अहाँके? 60 साल पुराना छै। 60 साल पुराना यऽ। तऽ सुनबे के लिए जे ई दोकान हिनकर जे छै से 60 साल पुराना छै। हिनकर पिताजी शायद हमरा लगैए बाबे करै छलखिन हँ ई दोकान। हिनकर बाबे लगसँ ई स्टार्ट भेल छै, तकर बाद हिनकर पिताजी केलखिन, अखन फिलहाल जे छै से ई कऽ रहल छथिन। अखनो अहाँ देख सकै छियै जे अखनो ई फिलहाल जे छै से ओ बमेके तैयारी कऽ रहल छियै। जी सर। अच्छा, ई कै रुपैआके यऽ ई बम? 20 रुपया। मात्र 20 रुपैआके छै ई बम। सुनलियै हिनकर द्वारा जे 20 रुपैआके छै आ ई पूरा चौक पर सबसँ ज्यादा फेमस छै हिनकर ई जे छै से दोकान। अच्छा, आओर अहाँ सब एक दूटा क्वेश्चन पूछऽ चाहब जे ई बम के अलावा आओर की सब राखै छियै अहाँ? अभी अहाँके लिट्टी रखै छी, कचरी रखै छी, छोला रखै छी। लिट्टी, कचरी आ छोला। बम के अलावा ई दू तीन टा आइटम आओर रखै छथिन, लिट्टी, कचरी आ छोला, आ प्लस किछु ठंडा उंडा, पानि तानि इम्हर उम्हर सेहो रखै। हँ, सबसँ पहिले एकटा चीज बताउ, ऑनलाइन के सुविधा किया नहि रखने छियै? ऑनलाइन के अहाँके बड़ झंझट। बड़ झंझट छै एहिमे, ताहि दुआरे ई ऑनलाइन के व्यवस्था नहि रखने छथिन। ई सबसँ हमरा लेल सबसँ गड़बड़ यऽ, कियाकि हम पाइ लऽ कऽ नहि आयल छी आ हिनका एहिठमा खेनाइ छलै हमरा। तऽ खैर, हम कोनो जोगाड़ लगबै छी किनको ट्रांसफर कऽ कऽ, ओ हम करै छी जोगाड़। इएह हिनकर दोकान छनि। एतऽ देखियौ, आओर भी आदमी सब एतऽ बैसल छै। ई अहाँ सबके वीडियो पूछो लियौ। हिनका दोकान पर देखियौ, आओर भी बहुत सारा कस्टमर सब छै। ओना तऽ कखनो भी एहन नहि रहै छै जे खाली रहै छै बैठू हिनकर सर। दोकान। निकालै छी घर हम। अखन फिलहाल तीन चारि आदमी आओर बैसल छथि। हिनको सबसँ हम हिनकर रिएक्शन, ई दोकान के जे छै से ठीक है। केना भऽ छै जेतै। से हम पूछै छी। घर हम दऽ देबै। हमरा सामने मे अखन जे छै हिनके कस्टमर सब छै, तीन चारि आदमी छै अखन छथि, तऽ आगाँ मे औरो आदमी सब छै। सबसँ पहिले अहाँ की नाम छी भाईजी? हमर नाम पुष्कर कुमार कर्ण। पुष्कर कुमार कर्ण। हाँ। कतऽ घर यऽ? घर चतरा है, लेकिन जनकपुर रहै छी हम, जनकपुर से आबै छी एतऽ। अच्छा, जनकपुर से अबै छी। तऽ ई हिनका दोकान पर पहिलुक दिन एलियै यऽ, जैसे पहिले इहो अबै छलियै? नहि नहि, हम जनक चतरा आबै छी, गाम पर तऽ एबे करै छी। अच्छा, चतरा अबै छियै तऽ हिनका एहिठमा अबिते टा छियै? हाँ। हिनका एहिठुमका कोन चीज अहाँके सबसँ ज्यादा फेमस? ई बम, बमे दुआरे खेलहुँ। बमे टा? हाँ। और जे लिट्टी या कचरी या जे सब नहि, और बम सब लिट्टी कचरी तऽ सब जगह मिलै छै ने, ई बम तऽ नहि मिलै छै सब तऽ। ई चीज कतौ कतौ भेटै छै ताहि दुआरे। नहि, इहे एरिया मे भेटै छै। इएह एरिया टा? हाँ। पर्सनली एहि जगह पर कनि हाँ, एहि अरियर मे, मधुबनी मे अहाँके छिटपुट ई चतरा गामो सबमे भेटै छै हमरा, लेकिन ओहन टेस्ट नहि रहै छै की। अच्छा, तऽ ई अहाँ जहिया भी अबै छी उम्हर से तऽ एक बेर एतऽ एबे टा? हँ, गाम पर एलहुँ तऽ चलि एलहुँ। गाम पे एलहुँ तऽ सुनि लेलियै रे हिनका सँ जे ई जहिया भी अबै छथिन उम्हर सँ, यानी जनकपुर सँ, नेपाल सँ, नेपाल सँ, ओहि जगह पर अबिते टा छथिन। तऽ हिनकर फीडबैक तऽ हमरा बहुत अच्छा लागल। ओना तऽ हिनकर जे दोकान छनि ओ ओकर वर्णन करैके कोनो जरूरी नहि छै, कस्टमर खुद वर्णन करै छै। ताहि दुआरे ज्यादा शॉर्ट्स हम हुनकर नहि लेलियै हन, हिनकर कस्टमरे सब ज्यादा शॉर्ट लै छियै। पता कर चलू, आब हिनकासँ पूछै छियै। भाईजी, अहाँके घर कतऽ यऽ? हमरे घर जनकपुरे भेलै। अच्छा, अहाँ हिनका संगे आयल छियै? हिनको घर जनकपुरे छनि, हिनकर घर सेहो जनकपुर छनि। तऽ अहाँ ई पहिलुक दिन एलियै या एहिसँ पहिले अबै आयल छियै? हम ई फर्स्ट बेर आयल छी। ई फर्स्ट बेर एलियै अहाँ? अच्छा, ई फर्स्टे बेर एलथि हँ, ताहि दुआरे हिनका से फीडबैक नहि ले। बगलमे हमर चाचा छथि, चाचा से पूछै छी। चाचा, अहाँ घर कतऽ छै? बेनीपट्टी बेटा। बेनीपट्टी, बेनीपट्टी छै। एतऽ अहाँ अबैत रहै छियै कि? बरोबर अबै छियै। बराबर आबैत रहै छै। हिनकर सबसे ज्यादा फेमस कथी छै? बम। बम। हिनकर अहाँ सुनबे के लिए, जतेक भी एतऽ कस्टमर बैसल छलथि सब कहलथि हन जे हिनकर सबसे ज्यादा फेमस छै बम। ज्यादा दाम नहि छै, मात्र 20 रुपआ छै। साइज बहुत बड़ा रहै छै, इहो नहि छै साइज छोट रहै छै, कनिक दऽ कऽ किछु दऽ कऽ भरि दै छथिन पूरा मटेरियल। अगर कनि देखबियौ, जेना एखन छानि रहल छै, देखबियौ, ई एखन बमे छानि रहल छथिन। देखियौ मटेरियल, ई देखियौ कथी सब एहिमे मिलबै छियै यौ? जेना दालि छै आओर अहाँके चना छै, प्याज आदि। अच्छा, ई सबटा अपना हाथ से कुटि कऽ दै छियै? आ जतेक भी अहाँके मटेरियल देखेलहुँ हँ ओ टोटली अपना हाथ से प्रिपेयर करै छथिन। ई नहि कि मार्केट से खरीद लै छथिन, जेना तेना कऽ कऽ नहि बनबै छथिन। Because जतेक भी मटेरियल छनि ओ सब अपना हाथ से बनल जाइ छै। एतऽ खुद ई प्रिपेयर करै छथिन, तकर बाद जे छै से सबटा मसाला गलेलाके बाद हिनकर बमके जे छै। हँ, देखियौ, गरम मसालाके ओरिजिनल टेस्ट सहीमे आबि रहल यऽ। ई अपने से बनेने छियै? वाह भैया, सुनिते रही मसाला एते सुन्दर छै, सहीमे बहुत कमाल यऽ मसाला अहाँके, एकदम सेंटेड। एते सेंटेड मसाला, गरम मसाला अहाँके जल्दी नहि भेटत। अहाँके जे छै से आओर कनि देखबियौ छो से वीडियो। देखियौ, ई एखन निकालि रहल छथिन। हँ, एखन ई निकालि रहल छथिन बमके। देखियौ, बम्बे के निकालि रहल छथिन। हिनके दोकान छियनि अरेरके। बहुत सारा वीडियो हम देखने रहियै। कै रुपया तकर लेलक? बाद जे छै से हिनका दोकान पर अबैके बड़ा इच्छा भेल। आइ जखन हम आयल रहौं उच्चैठ भगवती, वाला मुर्गा कहलियै जरूर एतऽ आबि आइ ककरो मुर्गा आबि खाली कऽ तऽ एतऽ आइ उजरे जरूर रहै। खायल जायत। तऽ हमर सबके सामान तैयार भऽ गेल छै, आब हमहूँ सब खाइ छी। तकर बाद टेस्ट हिनकर की छै, हम तऽ पहिलुक दिन एलहुँ हँ, तकर बाद अहाँके जे छै से टेस्ट बताबै छी। देखियौ, किछु कस्टमर छथि जे एखन हिनका सबके सामनेमे एखन बम आबि गेल छनि, सब खा रहल छथि। आओर बाहर से कनि हिनकर दोकानके देखा दै छी एक बेर हम अहाँके। ई एहि साइडसँ देखियौ, बाहर से हिनकर लुक केहन छै। ई बाहर के सीन छै। एकदम नॉर्मल गाँव देहात के जे दोकान होइ छै ओहि तरह के दोकान बनेने छथि, लेकिन बड दोकान चलै छै हिनकर। अखन तऽ हमसब किछु टाइम मे एलियै यऽ, करीबन 2-2:30 बजै छै। अगर एकर बाद कनि एक घंटा के बाद एबै, 3 बजे, 3:30 बजे के बाद एबै, तकर बाद हिनकर दोकान मे आओर भीड़ बढ़ै छै। अखन फिलहाल 10टा 20टा कस्टमर छनि। बाहरो सब व्यवस्था ई रखने छथि। इम्हर देखियौ, एहि साइड अहाँके लिट्टी तिट्टी, ठंडा ठंडा। अगर अहाँ एहि रास्ता से आबै छी इम्हर से उच्चैठ भगवती दिस से तऽ 10-12 किलोमीटर के रेंज मे छै। आ अगर इम्हर से आबै छी अहाँके मधुबनी दिस से, मधुबनियो से लगभग अरे एहिमे तऽ अहाँ शाहियो रहे एगो बड़का रखल की भऽ गेल एगो। इएह छलै ने बैजू बम के दुकान। बड़का बहुत टा बढ़िया होतै। लागल हिनकर बम, बहुत सुन्दर लागल बम, खा लेलहुँ हन हमसब। बड़का लोहा के। आब चलै छी, दोसर वीडियो मे, दोसर ब्लॉग मे अहाँ सबके फेर देखायब। एहि कोना मे तऽ रहे पहले।